खेती में बागु भेलौ गहूम, दालि भात तरकारी खेबै घर पर खूबे खूब। रे बौआ मैं तोहर घर पर खोजत हे तो, रे बौआ मैं तोहर घर पर खोजत हे तो, खरिहानी में शीश के लोढ़ैत होतौ, रे खरिहानी में शीश के लोढ़ैत हेतौ। बौआ। हाँ बाबू। रे रे खेती तऽ बाग कऽ देलियौ हन, बुझलिही? हाँ। हाँ, जहिया होतै उपजतै गहूम, हाँ। तहिया जे है कुतरिया करा कऽ आ सबटा गहूम जे है कोठी में पैक कऽ देबै। ए बाबू, हैं? अब गहूम जे जनमतै ना, तो पटबै चल, तो पटबैयो में हमे बा बुझलक, आ छाग हेतै तऽ छाग तोलबै बतुआ के हम। अरे साथ ले कऽ जे रहबी बाप के पीछे, हाँ, तऽ काम हल्का भऽ जाय, कोनो भरिगर काम जे हल्का बुझाइ है का। हाँ। के कहै छै? आ साल भरि तोरा अन्न पानि के जे है खरीदे के दिक्कत नहीं होतै, दोनों बाप बेटा जे है मजा ठाठ से खायब, बुझलही? अहे। की? आइ हमरा कहली दिया, हम तो किया तऽ काम के लिए तोला चाहते एगो बिस्कुट कीन दिया। अरे तोरा बिस्कुट खरीद देबौ, कुरकुरे खरीद देबौ, बुझलही? आ तू खैया, लेकिन हमेशा हमरे पीछे नहीं रहल का, तू पढ़ाइयो लिखाई पर ध्यान दे। ओ तऽ हाँ। पलै छियै ना, साँझ के हम जे पलै छियै ओ आ पलै आ छियै ना। पढ़े के बाद जे फ्री होबही, तकर बाद तू जे है हमरा पास। हमर घर वाला के आ हमर बेटा के बथुआ साग ला बड्ड मन लागल छलै हन, ताहि दुआरे तोड़ि कऽ लै लियै बथुआ के साग आ मार धऽ कऽ जला देलियै। कऽ कऽ निमन चिका लबका चाउर के भात केलियै यऽ। साग भात खायमे बड्ड नीक लगतै। जे काज पसंद तऽ कहतै खाना बनल आ नहि रहतै कोनो तऽ हमरा खिसियेतै। मेगे। ये कहाँ गेलियै? ये एतऽ छी चूल्ही लग साग के रहै छियै। चूल्ही लग की करै छी? खाना भिनसर से बनाबिते छी आँय? नहि नहि, बनि गेलै खाना। बन दे नो हमरो। खेती देखै छी हम बाप कऽ चलि एलियै का आँय, आ एखनी अहाँ घरे में लागल ले छी। बन जल्दी। हाथ धो, हाथ धो, हमरो धुआ दे रे। सब खेती बाग भऽ गेल आँय? बाग होतै नहि आँय, जैसे बाग करे की कोनो अथी बैठ के ओहिमे गप सगा कर खा लो जल्दी। तोरे हम अहाँके अबै से पहिले खाना बना के बैठल छलियै, बुझलियै कि ने आँय? लाओ। कि अहाँ अयबै आ धाँसि ना खाने मंगबै, ताहि दुआरे। ले बाबू, लो खा। अले तोली में की भेलै रे? देखा के जाग बात बनले। तोरा दुनू के मन लागल छलौ अखनी ने बथुआ के सागे साग। भात पियरगर लगै है, भात आ बथुआ के साग। ताहि दुआरे तऽ हम एहि सबके पसंद के खाना बना के रखने छलियै। केहन लागल बताउ तऽ? बड़ नीक लागल, बड़ नीक लागल। बुआ तोरा? बड़ सुंदर लगे। साग भात के तऽ बुझियौ जवाबे नहि है। हाँ, भरि पेट खाओ दुनू कोई, भरि पेट खोए बुआ। हाँ। आइए। के? हम सब बाग कर ले सब खेत में? हाँ। सबटा खेत में भऽ गेल। बुझी मको लेलियै नहि? चल गया। लेकिन एगो बात, अहाँ जाय तऽ जाइ छियै, लेकिन बुआ के किया लऽ जाइ छियै? पढ़ाई लिखाई छोड़बा देबै किया? जा तऽ पढ़ा लिखा कहाँ छोड़ा देलियै हन, पढ़िते है। मैं खेत है या तुरंत स्कूल जेतै बौआ। हाँ। खा के बाद जे है बैग ली है, पढ़े ला जाइए स्कूल। ठीक है। हाँ। टाइम भए जाओ, जल्दी खा ल। ये। ए। कथी? बड़ नीक लगे बथुआ के साग खाय में। कते बजबै आब, तऽ खाउ ने भरि पेट, जते मन करे ओते खाउ। अहिना चहटगर बनायल करू। हम्म। बड़ पियरगर लगै समय में खाय में। फेर जेबै बेरिया में ने तऽ खोइछा तोड़ि के आनि लेबै। भात आनि दियौ? नहीं। अहो भैया, तू खेती में गहूम किया बाग केलह? ई तमसायल किया छी रे? तब साल केना रह, तू किया बाग केलह? केकरा से पूछ के तू बाग केलह? अच्छा बैठ बैठ, प्लास्टिक से बात कर। बैठे ला हम नहीं एली हन, तू पहले जवाब द। की भेल बौआ? साला के रे, तार किया देने छा तू रे? की बात है? बैठ ना। बैठू, खाना पीना खा। हम खाना पीना नहीं खाए ला एली हन। ये बौआ साग भात बना, देखी ने साग भात बनेलियै। हम नहीं खाइ छी साग भात। रे खाना खाइ छी, पहिले बैठ ना, कोन बात है, के कोना एला? की बात है, आराम तू से कैला करो। तू बाग केलह, केकरा से पूछ के केलह? रे तऽ बाग केलियै हम तऽ 5 कट्ठा में केलियै हन बाग, तऽ 5 कट्ठा तू जे बाकी वाला खेती से खोलिया तू। हमरा नहीं करे के जरूरी है, हम 5 कट्ठा में किया करब? उहे 5 कट्ठा में हम 2.5 कट्ठा हम करती, 2.5 कट्ठा तू करता हैं। तू 5 कट्ठा में एकदम अथी भ के तू बाग कऽ देलहन गहूम। अरे एहन बात तू किया बजै छी रे? किया ने बाजू? बाबू जिंदा छथि, एहन बात होइ छलै आइ तक? बात छूट वाला बात एलै बीच में आय? आ बाबू के मरला भऽ गेलै केना दिना, आ तू एहन बात तू बजै छै? आ भैया ई तो बात भैया तो कहते हैं कि 5 कट्ठा लग छोड़ देना है। हमरा नहीं चाहिए, हमरा दुनू में चिड़ुआ पट्टी चाहिए, दुनू में आधा चाहिए। 2.5 कट्ठा यहाँ चाहिए, 2.5 कट्ठा वहाँ चाहिए, हम 5 कट्ठा नहीं लेब। आ एक जगह 5 कट्ठा तो बड़ बेजा है। हमरा नहीं चाहिए। यानी के कट्ठा एक जगह के नहीं चाहिए ना? आय आय रे। फटका आधा तो बड़ निक कोनो लागत। तू बिरान लोक छै आय? दुनू आदमी भै भै भेलियै तऽ भाई में जते समझदारी से काज लेबै आ सम्मिलिते खेती होतै तमे कोन दिक्कत? हमरा समझदारी से काम लेके जरूरी नहीं है। हम जाय छै ट्रैक्टर चला के फार जोता देबै पूरा गहूम के, हमरा बाइक कऽ देबै, फेर उकट पुकट रे देबै। गहूम रे, के बात जाओ। कर लेने है ना? तू बता भऽ गेली? हाँ। हाँ, हम बता भऽ गेलियै। खेती में कते लागल तोरा पता हौ? लागत आ तू बता देबही? केकरा से पूछ के तू केलह बर भाषा का मतलब की? हाँ? ओ चाचा, तो तू पोखरी मोहाल पर का खेती कर लेना। हमरा नहीं करे के है, नहीं करे के है। एक ता बुढ़वा जे है तोरा घर बना के देलकै, ता डीह दऽ देलकै, हमरा उधर डबरा में दऽ देलक धसेला। कथी है? तू बड़ छ तऽ बड़ चलाक, हम छोट छै तऽ बड़ बुढ़बा। बुझियौ, देखियौ छड़ा के बजे के बाद देखे तरीका देख लियौ। अच्छा ना केना की अरे लगलियै? की कनिको भऽ गेल? बड़ छीट के विचार तू करै छी? कथी के विचार? आय हमने तोरा विचार भेल है जे एक बार पूछ ले छै छोटका से हम गहूम बाग करिए कि नहीं करिए, कथी? करते कि तोरा हम हंस खा लेलियौ? हाँ। हाँ। अरे केना हंस नहीं खा खेला? लेलियौ, केना हाँ। नहीं खेला? 5 कट्ठा में बाग है तऽ पर कर तू खेती लऽ ले जा कऽ। हमरा नहीं चाहिए, हमरा हमेशा 2.5 कट्ठा चाहिए। अब गहूम बाग भऽ गेल तब केना के देता? बाग भेल तऽ जाइ छी ई जोता तऽ देब। सरासरी आयल वाला फेर बात से भऽ उपारि गेलै। देबै, जोता देबै। सरासरी कोन आयल बात भेलै? वाला बात बर्बादे भऽ ने गेलै। होतै गहूम के बिया? आँय? जेना तोरा बर्बादी की होतै? करे के मतलब हौ? की करे के चिड़ुआ पट्टी 2.5 कट्ठा हमरा में चाहिए। हम हरगिज नहीं चिड़िया पट्टी कर करबो हम। हाँ तऽ नहीं करब, जाइ छी ट्रैक्टर लऽ के जोता देबै। यही। जोता देबै तकर बाद रे। बीच में कोई एल तऽ सोच ओते पर लाश गिरा देबै खेतिए रे पर। एना तोरा किया मार बोलै जालो छै? छी खेत जोतबा देबही रे? हाँ तऽ आय, कथी? तोरा मार रे। कथी? ए, कथी? ए, अरे ए, चल, चल, ये छोड़ू ना। चल, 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 बीच रे, रे, चल, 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 जाओ तू हाँ जा, जा, जा। जा जा। कथी डंडा लेबै? फाड़, फाड़ दो सीधे हम। फाड़ देबै। फाड़ दो, कपार हम। फाड़, कथी जा, बुझै? जा, जा, जा। छोड़ू नहीं। भऽ जेतै, छोड़ू ना। खेत में जोत देबही। बाबू के मार खेत में जोत देबही। ए, मार दे। आय, कपार मंडल फाड़ देबह हम। कपर मंडल तोरा फाड़ देबा जे कह देलियै हन। शान से बोले, शान से। तू खेती में टप लिहा, टप लिहा। तू आबऽ ना खेती में, जाइ छै हम ट्रैक्टर फाड़ लगा के जोतेबै। कथी बात, कथी बात झगड़ा कऽ के एलहुँ? आबऽ तू खाली खेत में। भैयारी में झगड़ा ए, खेत का कमरा में छोट पकड़ के बाजू। देख ना ती चल कलो। अरे बुझल हां। याही, याही, रे मार। याही, नहीं मना झगड़ा। नहीं झगड़ा पाले फाड़ देबो यार। नहीं झगड़ा करू ना, नहीं झगड़ा करू पाले ना। फाड़ देबो यार। याही, देख, लगतै, देखी तो। लगला का तो शर्मा कहीं के। कपार कान फूटि जेतै, कुछो भऽ जेतै, कतौ से कथी करबै? आँय? देखली ने हम स्थिर से ना बात कर रहलियै यार, आ उ शान से बात कर रखा। आ वो घर लाब के झगड़ा करना है। तो जे ने भऽ गेलै ते ने अहूँ भऽ जायब, ते ने भऽ जायब अहूँ। तू जोत कन देखिए ने कनी जोत का। बाप रे बाप, भाई है कि कसाई है? हम्म? भाई है कसाई है ई बेलज्जा। बाबू के खेनाइयो गलगत कऽ देलकै। बाप रे बाप। अच्छा बाबू, हाँ। तू स्कूल जा। सबके जा, भाई तू देखलियै, आ जा लेकिन स्कूल। एहन भाई के हम नहीं देखली, बुझियौ शांत तऽ रहू। बैठो शरम भेलै। हम स्थिर से बजै छी आ उ तान से बाजि रहल हन। आ ओहोमे की कहै खेती जोतबा देबा तू बाप के, हम जोतबा देबा 4 7 हम फाड़ि देबौ रे, फाड़ि देबौ 4 सौ हम। आब एकरा लाश के ठिकाना लगाबे पड़तै। बाप रे बाप, तो ढोरबा भैया के बेटा है चुना लाल। के माँ, तऽ जुलूम भऽ गेलै। एगो बात बुझै छियै? कथी? रे, अपना सब जे है नूनो रोटी खा कऽ अपना बौआ लए ततेक अरैज देलियै हँ कि ओकरो जे है 2-3 पुस्तक जे निचान से खाइत पियैत रहतै। सही कहै छी अहाँ। हाँ। आब एकटा बात बुझलियै कथी कहै छी हम? आब कोन बात? हमर एकेटा सोच है आब कि पैसा कौड़ी होइ दी नीक जकाँ, कनि बेसी पैसा कौड़ी होतै ने तऽ कोठा वाला घर बना देबै बौआ ला, जे कि कहियो दिक्कत नहि होतै। अरे उहो भऽ जेतै, खाली पाइ अबे दियौ। मोट सन जे पिलर गड़बा कऽ तकर बाद तुरते जे मकान जे ढलैया वाला पिटवा देबै। आ दूगो रूम बनबे आब। दूगो? हाँ। से किया? से किया? देखी केहन एकटा है? एगो है तऽ एके गो ना। अरे बेटा, एके गो हमरो पता है, लेकिन एगो में अपना दुनू नहीं रहबै हैं? ओ से बात दूगो रूम कहियौ ना। बनाते एगो बेटा ला, एगो अपना दुनू प्राणी ला हैं? से बात तऽ हम जे बिसरि सुनू ना। गेल रहियै की। यै, कहली कनी काल आराम कर लू ना, थाकि गेली बहुते। के चलू। हमरा डाँड़ दुखाए लगैत रहै तुरंत। अहाँ बुझैत नहि रहै छियै तऽ घरके काम करै छियै, खाली लगे अहाँके कि हँ बस अहीं काम करै छी। लिअ। नहि। पियास लागि जाइ है का रे। हम सब तऽ जे है एते काज करै छियै जे हमरा सबके दिनमे मात्र एके बजे जखनी खाना खेली तखने पानि पीली। हाँ। पानि पी लू। हम जबरदस्ती पीलू, हमरा पियास थोड़े लागल है। नहि लगा तऽ नहि पियू। आइए, तू कहलिए कि के हमरा 500 रुपया देती। 500 रुपया कथी ले? हम बाजार जे जेबै ने। हाँ। काल्हि हम सोचलियै बाजार जेबै तऽ बॉल एक सेट कपड़ा लऽ लेतियै। किया, बौआ के जन्मदिन है की? हाँ, अहाँके केना पता? आइए, हम ओकर पितिया छियै। आँय, हमहूँ ओकर बाप छियै बाप, तऽ हमरा नहि मालूम रहतै तऽ केकरा रहतै मालूम? हमरा तऽ लगै छल कि अहाँ बिसरि गेल होबै, खाली हमरे याद है। बता लेकिन अहूँके कहीं यादे के। है नहि? हम केना बिसरि जेबै ये? हम केना बिसरि जेबै? बात करै है का। हाँ, तऽ जन्मदिन हेतै की, एहि बेर की खास करबै बर्थडे की के बौआ के? खास हाँ। करबै एहि बेर तऽ बुझियौ ओकर जन्मदिन जे देखे देखाए वाला रहतै। हाँ, तऽ सेहा खूब धूमधाम से मनाएब। बौआ के हर बार शिकायत रहे कि पापा जन्मदिन नहि ठीक से मनाबै ही। एहि बेर अहाँ देखबै, एहि बेर जाइ छै एकर नीक जकाँ जे एक सेट बौआ लए कपड़ा, एक सेट अहाँ लए, एक सेट अपना लए, आ रिश्तेदार सबके बजेबै। जेना नातामे लोक अबै छै बियाह शादीमे तहिना बजेबै आ धूमधाम से जे ओकर जन्मदिन मनेबै। एहि बेर अते धूमधाम से? हाँ। हाँ, तब हमर बौआ खुश से भऽ जेतै ई बात सुनि कऽ कि काल्हि आ ओकर दै जन्मदिन दियाद हेतै। के भोजो दऽ देबै ना, आरो पूरा रंगीन भऽ जेतै बौआ के जन्मदिन। तऽ पूरा तैयारी कऽ कऽ रहू। अहाँ ओहिके फिक्र नहि करू, बुझलियै कि ने? कनि आराम कऽ लै छी, बुझली? हँ? आराम कऽ लै छी आ आ तकर काज? बाद उठबै तऽ एके झोंक में जे सब माटी उठा कऽ धऽ देबै की। अच्छा ठीक है, जाउ अहाँ आराम करू, हम ताबे करै छी। ठीक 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 ठीक, अहूँ आराम करू, हम करै छी कनि आराम। जाइ छी हम काजे कर ला, ताबे जाइ छी कनि काल अकेले करबै, तकर बाद अहाँ चलि गेलै। आब की करू, हम जाइ छी ताबे उठा लै छियै हम अपने अकेले मिट्टी। हाँ, बच्चा के कोने के आवाज कतऽ से आबि रहल है? कतौ तऽ बच्चो नहीं देखाए है, पर कोने के आवाज कतऽ से आबै है? हे भगवान, कतौ दिखा नहीं रहल है, पर कहाँ कतऽ से आवाज आबै है? कतऽ से आवाज आबै है? ई तऽ हमर बेटा के आवाज है। कहाँ छै बेटा? सामने आना, कहाँ छै तू? नुका चोरी नहीं खेल हमरा साथे। पाछे हम कहै छी कतऽ छै रे अथी आ तू नहीं मैं अब हम नहीं अब देखी तऽ नहि अभी तू अगर हम अभी तऽ पानी पानी देख देबो तऽ केहन वेशभूषा बनल छै रे आय आ तू आइ ले नहीं तू कितना बजा ले लेकिन हम अब नहीं अब तोरा ना तू एना नहि सुनबै एना नहि सुनबै रुक तोरा गाँहे पड़तो रुक तू कतऽ गेली नहि गेली से नहि जाय ये कतऽ गेली ये या की कहलिए की भेल सुन देख ना हम बौआ के देख लिए तो देख ना की कहलिए आ तो अपन बौआ चुनलाल अते अते बैठल छलै अते माइक कटे छलिए हाथे छलै बैठल अब ओकरा हम हल्ला केलिए तऽ हमरा लग में नहीं एलै बताय छी अहाँ आँय रे जैतै तऽ पहिले हमरा लग जैतै आँय घर न जाए पहिले बैग रखेला कि पहिले यहाँ लग बैग मिलाइ हम सही में कहै छियै हम अते माइक कटे छलिए आ अते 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 छलै अपन बौआ बैठल अते अते सामने में हम ओकरा बोलली तऽ हमरा लग में नहीं एलै नहीं हाँ। एलै हमरा लग में ओहिके बाद आ जा हम ओकरा मारे ला गेलियै तो गायब भऽ गेलै गायब भऽ गेलै नहीं गेलै हमरा लग में देखियौ ना रे अखनी उ स्कूले में होतै स्कूल में हाँ। नहीं आन दिन 2 बजे छुट्टी भए छलै ग सब दिना होय है 2 बजे छुट्टी आ 4 बज गेल अखन तक बुआ घर नहीं आयल है नहीं आयल है चार घर बज गेलै सही बात मास्टर के फोन लगा के पूछियो रुकू तो रुकू तो फोन लागू पूछियो इसे मास्टर मास्टर साहब बात पर विश्वास नहीं करे से बुझियो हम तो समयो पर ध्यान नहीं देलियै ये सुतल रहू ना सुतल रहू हेलो हाँ हेलो मास्टर साहब बजै छी जी आप कौन आ हम चुआलाल के बाबूजी बजै छी का जी बोला जाए ढोरायपुर के ढोरबा जी बोलिए कहलहुँ कि स्कूल से छुट्टी भऽ गेलै बच्चा के भेज देलियै वापस अरे 2 बजे ही छुट्टी होता है ना, 4 बज रहा अभी, 2 घंटा पहले छुट्टी हो चुका। 2 घंटा पहले? सभी बच्चे घर गए। क्यों, आपके बच्चे नहीं पहुंचे हैं? नहीं सरकार, हाँ अखन तक हमर बच्चा कहाँ घर पहुँचल हन का। देखिए, अगल बगल में ही होंगे। ठीक है, रखिए, thank you. ठीक। की कहला? कहल के 2 बजे छुट्टी हम बच्चा के दऽ देलियै। हे भगवान, हम कहै छी अहाँके लेकिन हमर बात नहि बुझै छी, हमर बात नहि बुझै छी। ये एहन कोनो बात नहि, कथी लए कने खींचा के तो खेले कूदे में लागि गेल होतो, खेले कूदे में हमरा लागि गेल तऽ होतो। घबराहट पड़ रहला। बाप रे बाप। भगवान, की भेल होतै हमर बेटा के साथे? कतऽ नहीं, हमरा कुछ नहीं समझ में आवे है। ये 2 घंटा पहले स्कूल से निकल लेकिन तक घर नहीं पहुंचल है। ये हमर बाबा कहाँ लेकिन तो नहि कानू, नहि कानू, हम जानै छी कि अहाँ माय छियै आ माय के ममता जे अथी होय का, ताहि दुआरे अहाँ नहि कानू। धिया पुता ओ कतौ नहि कतौ खेलैत होत, कतौ करू, हम खोलि नहि अबै छी। जल्दी आबो। खोलि अबै बेटा छी। के लऽ कऽ जल्दी नहि आबो। कानू, खेजू। जल्दी हमर बेटा के लऽ कऽ आबे। हे भगवान। मैं मैं हे भगवान, हे भगवान, लगे हमर बेटा घर में है, घर में है। चुनालाल बाबू, चुनालाल, चुनालाल, अरे बेटा कहाँ चला है बाबू? चुनालाल, देखी तो, चुनालाल। हे भगवान, हमर बेटा तो कहीं जाते साला खेल गया, लेकिन जाने कौन ई केना भेलै? अगले से हमर बेटा आला खेल के केबारो खोलल के लेकिन नहीं, फिर हमर बेटा नहीं तो फिर केबार के खोलल के, केबार के खोलल के? चुनालाल बेटा, चुनालाल कतऽ छै रे? रे बाबा, चुनालाल रे, कतऽ छै रे चुनालाल? मैं किया काने छ तू? आप कहला से कुछ नहीं है तू, मैं आप कुछ नहीं है तू। चुनालाल बेटा, तू कतऽ छै रे बाबू? मैं हम एते दूर न चल गेल छियो मैं कि अब हम दोबारा तोरा से नहीं मिल सके छी। बाबू, तू ई की कहै छी? तू कतऽ छै बेटा, कतऽ चुनालाल? ए दुनिया में नहीं छियो मैं। बाबू। हमरा तो चचा मार दिलको मैं, चचा मार दिलको। बाबू, तू ई की कहै छै बेटा? देख, हमरा साथ मजाक नहीं कर बेटा, मजाक नहीं कर तू हमरा साथ। किया तू अपने माँ के सतावे छै? किया सतावे छै बेटा? हम कोन गलती केलियो? बाबू तोरा पता है ना कल तोहर बर्थडे है, कल तोहर बर्थडे है। तोहर बाबू तोरा ना कपड़ा और किन के देता बेटा, बड़का केक लेता किन का, कल तोहर बर्थडे है ना। कल तू ना करे छे बेटा, अगर कुछ चाहिए तोरा तो कह ना, हम सब कुछ आन के देबे, लेकिन बाबू तू ना नहीं बाज, नहीं बाज ना तू। एहि दुनिया में रहतिए तब ना हमर बर्थडे मनैते। अब ई दुनिया छोड़ के हम चलि गेलियो मैं, ई दुनिया छोड़ के चलि गेलियो। बेटा देख एना नहीं बाज बाबू, नहीं बाज। तू की कहै छियै, की कहै छियै? तू तो हमरा सामने बैठल छै, तू तो हमरा सामने बैठल छै बेटा, तू एना केना बाजि सकै छियै बाबू? नहीं होना बाप बेटा, अब अब बाबू एना नहीं तू कर, आब चिल्लाओ बेटा। चुनालाल, चुनालाल, हम बेटा चुनालाल, चुनालाल कतऽ गेलै तू रे? चुनालाल बाबू, चुनालाल रे बेटा कतऽ गेलै रे? अपना माँ के छोड़ के नहीं जो बेटा मर जेतौ तोहर माय रे। रे बाबू बेटा चुनलाल रे बाबू, की बाबू मिलल बौआ? नहीं। नहीं खोजो, नहीं खोजो बौआ के, अब मिलबो नहीं कर, नहीं मिलता। ई कोन बात बजै छी आ? ई कोन बात बजै छी? अरे अहाँके भाई अहाँ साथे झगड़ा कर दुश्मनी केला और हमर बेटा के जान ल लेला, मार देला हमर बेटा के अहाँके भाई मार देला। सबटा बेटा हमर, सबटा बेटा हमर कहला, सबटा बात कहला हमरा हमर बेटा। अखन आयल छलै हमर बेटा गात माया, अते बैठ कऽ, अते बैठ कऽ हमरा जरा बात केलकै यऽ, अते बैठ कऽ। हम अहाँके कहने छली ना कि हमर बाबू आयल छलै, सही में हमर बाबू छलै यऽ। हमरा सब बात पता छै, हमरा तऽ सबटा बात मंगरुआ कहलक, तकर बाद जाके चाही कि अहाँके ई बात सब नहीं कहू, आखिर अहाँके ई बात सब पता नहीं। एते छोट से दुश्मनी के कारण अहाँके भाई हमर बेटा के जान लऽ लेलक, आखिर किया? कनिको नहि माया धरैके लगलै हमरा भाय के, कनिको नहि माया धरै। की मिललै ओकरा हमर गोद सोना काका? की मिललै, की मिललै हमर आंचल के खुशी के छीन कऽ? की मिललै? ओना कहते तऽ हम जे है पूरा घर घरारी लिख लेलियै, लेकिन हमरा बेटा के जान लऽ कऽ हमर दुनिया अनार कऽ देलक मंगला, दुनिया अनार कऽ देलक। हमर बेटा, हमर बाबू कते दरबला से हमर बेटा के मारने वाली है, कते कठोर है। ये भाई ने वो शैतान है, ये शैतान है, वो शैतान। वो शैतान के हमर बच्चा के चालने में कनको माया नहीं लगला है। छोट सन बात के कते बड़का कुन्ना लेलक हमरा से, कतेक बड़का कुन्ना लेलक। ई बात हम सपनों में नहीं सोच सके छली जे हमर भाई एहन है। लेकिन आइ चंडाल निकल गेल भाई, चंडाल निकलि गेल। हम अपन बेटा बिना हम केना जीबै, केना के जीबै, केना जीबै अपन बेटा बिना? नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के कहानी, जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, अखनो भी अपना समाज में एहन एहन व्यक्ति छथि जे पुरान से पुरान दुश्मनी के कोनो न कोनो तरह से बदला लै छथिन। देख लेलिए कतऽ दुश्मनी छलै हन और कतऽ जाकऽ बदला लेलकै। आब अहीं कहियौ कि छोट बच्चा की बिगाड़ने छलखिन। लेकिन कुन्ना बहुत खराब चीज होइ छै और जे अखन हमसब वीडियो बनेलहुँ हन ओ रियल घटना पर आधारित यऽ और जतेक हमर सबके वीडियो चैनल पर देखै छी, कहीं ना कहीं ओ घटना होइत रहै छै, तब जाकऽ हमसब बनबै छी। दोसर बात, अपने सबसँ हाथ जोड़ि कऽ निवेदन करै छी कि एहि वीडियोमे जे भी चीज अपने सब देखलियै हन, ओ असलियत जिंदगीमे करऽके कोशिश नहि करब, कियाकि एकरा सिर्फ अहाँ मनोरंजनके लेल बनायल गेल हन। एकरा दिल और दिमाग पर नहि लेब। कोनो भी धर्म, कोनो भी जाति या कोनो चीजके ठेस पहुँचाबैके हमरा सबके कोनो मकसद नहि यऽ। ताहि दुआरे दर्शक बंधु, एहि वीडियोमे जे अपने देखलियै हन, एकरा दोहराबऽके रियलमे कोशिश नहि करबै। अगर ई वीडियो पसंद आयत तऽ जरूर एकरा लाइक करब, शेयर करब और हमर सबके चैनलके सब्सक्राइब करब। इएह के साथ नया वीडियो देखबाक लेल हमर सबके चैनल सब बनल रहू। जय मिथिला, जय मैथिली।